नमस्कार, प्रणाम सब गोटे के। हम संतोष कुमार संतोषी एक बेर पुनः उपस्थित छी अपन एकटा नव कविताक संग, और कविताक शीर्षक अछि से अहूँके मोन पड़ैत अइ की, से अहूँके मोन पड़ैत अइ की। हमर ई कविता जँ एको क्षणके लेल अहाँके नेनपनमे लऽ कऽ चलि जाय वा नेनपनक एकोटा स्मृति हमर ई कविता अहाँके मोन पाड़ि दिए तऽ हम बुझब जे हमरा ई कविताके पूर्ण पारितोषिक हमरा भेटल। तऽ सुनल जाउ हमर ई कविता। बाबूजी हाथे बिन कारणो पीटे नहि, बाबूजी हाथे बिन कारणो पीटे नहि, फेर हुनके कन्हा चढ़ि भरि गाम घुमनाइ, मायके ओ ममता बिन रुसलो मनेनाइ, जलखै तुरन्त बाद कल्लो खुएनाइ, तकर बादो अपन ई दुखनामा जनेनाइ, खाइ नहि छै छौड़ा से सबके सुनेनाइ। से अहूँके मोन पड़ैत अइ की? बाबूजी हाथे बिन कारणो पिटेनाइ, फेर हुनके कन्हा चढ़ि भरि गाम घुमनाइ, मायके ओ ममता बिन रुसलो मनेनाइ, जलखै तुरन्त बाद कल्लो खुएनाइ, तकर बादो अपन ई दुखनामा जनेनाइ, खाइ नहि छै छौड़ा से सबके सुनेनाइ। से अहूँके मोन पड़ैत अइ की? से अहूँके मोन पड़ैत अइ की? ओ स्कूल के झगड़ा बिन बातो के बात, एकहि धर्म सबहक सब एकहिटा जात, बाँसक कलम संगे सब लग दबात, जैसँ रंगायल रहै सबके हाथ, उठम पटक्का संग ओ छीना झपटी, तहू बीच सिनेहिल सन ओ लपटा लपटी। से अहूँके मोन पड़ैत अइ की? ओ स्कूल के झगड़ा बिन बातो के बात, एकहि धर्म सबहक सब एकहिटा जात, बाँसक कलम संगे सब लग दबात, जहिसँ रंगायल रहै सबके हाथ, उठम पटक्का संग ओ छीना झपटी, तहू बीच सिनेहिल सन ओ लपटा लपटी। से अहूँके मोन पड़ैत अइ की? से अहूँके मोन पड़ैत अइ की? चुक्का कबड्डी आ चोरी नुकैया, उड़ैत मेघ गुड्डी आ ओ तीती थैया, ओ आम के रे गाछी लागल ओगरबाही, चढ़ै डोल पत्ता ओ सिंही पताली, ओ पोखरि महार ओ गाछी के बेर, ओ ढेपा के मारि ओ बालू के ढेर। से अहूँके मोन पड़ैत अइ की? चुक्का कबड्डी आ चोरी नुकैया, उड़ैत मेघ गुड्डी आ ओ तीती थैया, ओ आम केर गाछी लागल ओगरबाही, चढ़ै डोल पत्ता ओ सिंगही पताली, ओ पोखरि महार ओ गाछी के बेर, ओ ढेपा के मारि ओ बालू के ढेर। से अहूँके मोन पड़ैत अइ की? से अहूँके मोन पड़ैत अइ की? साँझ पड़ैते सेजटमे घोसिएनाइ, साँझ पड़ैते सेजटमे घोसिएनाइ, झटपट ओ सलगीमे जाकऽ सोन्हिएनाइ, चिचिया कऽ पढ़नाइ, भरि टोले सुनेनाइ, रटलाहा कविताके रट्टा लगेनाइ, फूक मारि डिबियाके अपने मिझेनाइ आ लेसैके बहाने फेर मायके बजेनाइ। से अहूँके मोन पड़ैत अइ की? साँझ पड़ैते सेजटमे घोसिएनाइ, झटपट ओ सलगीमे जाकऽ सोन्हिएनाइ, चिचिया कऽ पढ़नाइ, भरि टोले सुनेनाइ, रटलाहा कविताके रट्टा लगेनाइ, फूक मारि डिबियाके अपने मिझेनाइ आ लेसैके बहन्ने फेर मायके बजेनाइ। से अहूँके मोन पड़ैत अइ की? फागुन के फगुआ ओ रंग में रंगनाइ, फागुन के फगुआ ओ रंग में रंगनाइ, दिवाली में दौड़ दौड़ सबहक पैर छूनाइ, सामा चकेबा में ओ घोल फचक्का, जटा जटिन के ओ हंसी ठहाका, चिलकौरक चिलका संग पमरिया के नाच आ माटिक चूल्हा में ओ गोइठा के आँच। से अहूँके मोन पड़ैत अइ की? फागुन के फगुआ ओ रंग में रंगेनाइ, दिवाली में दौड़ दौड़ सभक पैर छूनाइ, जटा जटिन के ओ हंसी ठहक्का, सामा चकेबा में ओ घोल फचक्का, चिलकौरक चिलका संग पमरिया के नाच आ माटिक चूल्हा में ओ गोइठा के आँच, से अहूँके मोन पड़ैत अइ की? से अहूँके मोन पड़ैत अइ की? कुसियारक खेती आ मकई के ओरहा, ढोलहा पीटे नहि आ भरि गाम सोरहा। धनकटनी खेतहि में मुरही के लाबा, घूर पर चढ़ल ओ सोनहाइत डाबा। संगतुरिया के सब गप इशारे में बुझनाइ, अधिरतिया में उठि उठि के मेला में घुमनाइ। तै मेला में फुसियों के बच्चा हेरेनाइ आ मीना बजारे भरि ओकरा फेर तकनाइ, से अहूँ के मोन पड़ैत अइ की? कुसियारक खेती ओ मकई के ओरहा, ढोलहा पिटेनाइ ओ भरि गाम सोरहा। धनकटनी खेतहि मे मुरही आ लाबा, घूर पर चढ़ल ओ सोनहाइत डाबा। संगतुरिया के सब गप इशारे मे बुझनाइ, अधरतिया मे उठि उठि के मेला मे घुमनाइ। तै मेला मे फुसियों के बच्चा हेरेनाइ आ मीना बजारे भरि ओकरा फेर तकनाइ, से अहूँके मोन पड़ैत अइ की? से अहूँके मोन पड़ैत अइ की? दिने दुपहरिया की साँझे की भोर, एलै ओ डाकिया भरि गामे होइ शोर। चिट्ठी सहेज के ओ तकिया में रखनाइ, भैया के चिट्ठी पढ़ि भौजी के सुनेनाइ आ सुनिते में हुनकर ओ लाजे लजेनाइ आ जानि बुझि कऽ भौजीसँ बिट्ठू कटेनाइ, से अहूँके मोन पड़ैत अइ की? दिने दुपहरिया की साँझे की भोर, एलै डाकिया भरि गामे होइ शोर। चिट्ठी सहेज के ओ तकिया में रखनाइ, भैया के चिट्ठी पढ़ि भौजी के सुनेनाइ, सुनिते में हुनकर ओ लाजे लजेनाइ आ जानि बुझि कऽ भौजी सँ बिट्ठू कटेनाइ, से अहूँके मोन पड़ैत अइ की? से अहूँके मोन पड़ैत अइ की? अनबुझ प्रेमक पैत, अनबुझ प्रेमक पैत प्रेमिका लेल लिखनाइ, फेर किताबमे राखि ओकरा तक पहुँचेनाइ। ओ केहन गुदगुद्दी संगतुरिया के ताना, ओ मनमौजीपन, ओ बिहुँसैत जमाना, फेर ट्यूशनमे कनखीसँ ओकरे बस तकनाइ। अपन पैरक आंगुर ओकरा पैरमे सटेनाइ, से अहूँके मोन पड़ैत अइ की? अनबुझ प्रेमक पैत प्रेमिका लेल लिखनाइ, फेर किताबमे राखि ओकरा तक पहुँचेनाइ। ओ केहन गुदगुद्दी संगतुरिया के ताना, ओ मनमौजीपन, ओ बिहुँसैत जमाना, फेर ट्यूशनमे कनखीसँ ओकरे बस तकनाइ, अपन पैरक आंगुर ओकरा पैरमे सटेनाइ, से अहूँके मोन पड़ैत अइ की? से अहूँके मोन पड़ैत अइ की? बरखा के बुन्नसँ उठैत ओ फोका, बरखा के बुन्नसँ उठैत ओ फोका, डोका काँकोर भेंट सोरखी मलकोका, कंसारक भुज्जा ओ फुटहा के फक्का, डमहायल तोड़ल अनरनेबा के झक्खा, कोसीसँ छानल ओ जारक बुआरी, भोरे भोर तै संग ओ धिपले सोहारी, ओ संठी के घर ओ कागज के नाव, हेरा गेल कतय जानी सुंदर सन गाँव, से अहूँ के मोन पड़ैत अइ की? बरखा के बुन्न सँ उठैत ओ फोका, डोका कांकोर भेंट सोरखी मलकोका, कंसारक भुज्जा ओ फुटहा के फक्का, डमहायल तोड़ल अनरनेबा के झक्खा, कोसीसँ छानल ओ जारक बुआरी, भोरे भोर तै संग ओ धिपले सोहारी, ओ संठी के घर ओ कागज के नाव, हेरा गेल ने जानी कतय हमर गाँव, से अहूँके मोन पड़ैत अइ की? से अहूँके मोन पड़ैत अइ की? मौनी पौती छिट्टा पनपथिया, चुकरी छाछी मटकूरी दियरिया, हर पालो ढेकी आ जाँत, लोढ़ी सिलबट्टा उखड़ि समाठ, पूसक पुसौठ ओ दुधबगिया, मार भात आ ओ दलि पिठिया, तपते खिच्चड़ि झिंगाक झोर, तरुआ भरुआ ओ तिलकोर, से अहूँके मोन पड़ैत अइ की? मौनी पौती छिट्टा पनपथिया, चुकरी छाछी मटकूरी दियरिया, हर पालो ढेकी आ जाँत, लोरही सिलबट्टा उखड़ि समाठ, पूसक पुसौठ ओ दूधक बगिया, मार भात आ ओ दलि पिठिया, तपते खिचड़ि, झिंगाक झोर, तरुआ भरुआ आ तिलकोर, से अहूँके मोन पड़ैत अइ की? से अहूँके मोन पड़ैत अइ की? जँ हँ, धन्यवाद।